अहाँ सबके एक बात मालूम होगा, हमरा मालूम। चरा चुरुंगी कतनो ऊपर चले जाए, कतनो ऊपर, लेकिन थके है तो ओकरा मालूम है कि ऊपर में बैठे वाला ठाव नहीं, ओकरा धरती पर ऊपर ही बैठे। अपन समाज के चेंज करे लगे बहुते कोशिश कैली, छोट छोट कपड़ा पहन के, केस करली बना के, बेसिक समाज के अपनेली, लेकिन विदेशी संस्कार में जी नहीं सकै छी। अपन संस्कार बहुत नीक है, अपन संस्कार में जियू, खुशी मनाओ। हम बहुत खुश छी अपन संस्कार के एक्सेप्ट करके। कामो करे में मन लगे है। ओनी उ है, हम कथी करू न करू, कतऽ चलि जाउ। ओकरा कहै छियै जे फैशनके डिजाइन छोड़ि दे, किए सब एना नहि करो, तऽ जबरदस्ती करा लै है। एतना टाटा पेन्ह पेन्ह के तो घूमित रहै है। आ बाबूके कहै छी जे हम एकरासँ बियाह करब, ई हमर गर्लफ्रेंड है, बोलू हम लव करै छी, तऽ बाबू कहै छै तोरा घरके बर्बाद कऽ के राखि देले छै, तऽ घर पे से निकलि जो, बोलू समाजमे बोलू हमरा सब कोइ नाक काटि देत। ओकरा कहै छी गे बाते नहीं कथू करी, कथी करू न, एनी बात मानै छी तऽ बाऊ माई के छोड़े पड़ी है। बाऊ माई के, बाऊ माई बाते न बुझी है। आ बाऊ माई के कहै छी हो बाऊ माई हो, हम एकरा से बहुते लव करै छी, हम न जी सकै छियो, हम मरि जायब हो, हमरा निमने न लगिए। तऽ बाऊ माई कहै छै हम नाक कटवा लू, तू हमर बेटा छै कि तू एहन कर्म करबे से कहता। आइ छौरी के कहै छियै गे गे अपन समाज में जे कुर्ती सलवार बढ़िया पेन के आ अपन समाज में, समाज में जेना रहै छै लोक सब तेना रह, जे बाप के मना लेबे आ तोरा से बियाह कऽ लेबो। आँय बता सनका, तू पूरा जीवन बर्बाद कऽ के राखि देले हबे। बाबा लव के टेंशन बड़ी जहरीला होइ छै, जेना साँप डसि लै छै आ देहमे तऽ न मरी ही जी छी तेना बुझाइत रहै। हे भगवान, हे प्रभु, हमरा कोनो उपाय बता दा। हे प्रभु, हे भगवान, गोर लगै छियौ। हे भगवान, हम तोरा गोर लगै छियौ, हमरा गर्लफ्रेंडके केहनो सुधारि दा, नीक बना दा, जे हमर बात बुझे, जे अपना सबके मिथिलामे संस्कृति अछि से बुद्धि दहो। एकटा बात के बड़का टेंशन आबैए। हम बेटी के कही जे अपन संस्कार अपन रीति रिवाज में जी, ई कोन संस्कार में कोन फैशन में चलि गेलै, कोई अभी देखे के लागी संदेह नहीं करे, कोई बियाह करे के बात नहीं करे। हमरा बड़का टेंशन, सब गार्जियन के केटा टेंशन कि हमरा बेटी के बियाह नीक है की हेतै, हमरा तऽ बड़का चिंता। सब धान चल खेल कहू बाटी। बाबू खाना खा ला ना। आ आ तो तोहर माई कतऽ चलि गेलौ? माँ गेलै बाजार आ तू घरे नहीं अयला, हम कहिया लेट भऽ गेलै, चल हम खाना बना के हम तोरा लगी लेने अयलियो। आइ गे, हमरा विश्वास नहि लगे जे तू खाना पकौने हेबी। आइ गे, आ उ एहन कपड़ा ओहन दुनिया में छली, फेरो ई संस्कार केना चलेलो गे? बैठ। कहलियो माय बाजार चल गेलो गा? हाँ, मैं बाजार से तो ही भंसा के ले लियो। आइ गे, आ ई ई ई ई ई ई बुद्धि संस्कार के देल? कतबो कहै छलै तऽ कहै छलै दुनिया नचा देबे, ई कऽ देबे, उ कऽ देबे, एहन संस्कार केना भऽ गेलो गा? एक बात तो मालूम है बाबू, तुमरा कतनो समझल छल तैयो नहीं हम तोर बात पूछले। आ चरा चुरुंग कतनो ऊपर चले न, कतनो ऊपर ऊपर हम बैठल ठाम नहीं से चरा चुरुंग के मालूम है, आब बैठक लेल नीचे आबऽ पड़ी। तेने हमहूँ बहुते उड़लिए अपना, लेकिन समाज में हमहूँ जिए चाहै छी। ई बात तू ठीके कहै छी। आइ गे, कतबो उड़ते कतबो उड़ते, जिए के लागी अपना संस्कार है ने, विश्व में संस्कार कतबो। देख अब अभी हमरा बड मन खुशी बोल, हम बड़का चिंता में छलियै। ककरो कहै छलियै तऽ कहै तऽ अपना बेटी के संस्कार हेबे ने कला बात करै छ, कोई अपना पुतोह कहते ना ना, हमरा तऽ जी हाथ गिर गेल। मगर आइ बेटी हमरा तू मन खुशी कऽ दे, ताहि दुआरे अब ठीक है, हमरा अब टेंशन दूर भऽ गेल। नहीं तऽ इएह टेंशन से हमरा बुझाइ छलै। ठीक है, एना कर, तू तू घर जो, हम खा कऽ आ कनिके धान डेली पे जौन ने बेटे, हम काम सरा कऽ अबै छी, बुझले? होते बाबू, तुम जाइयो। जो, हम खा लै छियै, जाइ छी कल खा लिहा। कल पर जाइ छी, पानि पर धो धा के गोड़ हाथ धो के खा लै छी। खाइए दे बाबू। कह आइ हमरा आत्मा पूरे खुशी से झूम जाए। जो अपन बेटा बेटी जो संस्कार में चलावे तो कोन गार्जियन ने खुशी है? इएह लागी तो गार्जियन सब तरसित रहे। बाबू जल्दी घर चलिया, रौदा बहुत है, काम नहीं करे लगिया। ए होते होते, आ, जो जो काम सठा का हमहूँ चलि अबै छी, जो घर ही रहिए, अबै छी। 63 62 14 आ 14 14 3 आ 3 18 दुना एते वहीं के बाबा कहने रहे एते फीट ये नोपै छियै तऽ 3 फीट काका दिसन घीचे ही, काका के आयर देखै छियै 3 फीट भीतरी। वाह कने नी ई फीता तऽ गड़बड़ नहीं होबक चाही। जमीन कैला ने पुगे ही जमीन? हमरा बुझाइ बड़का काका बुझाइ गरीब समझ के बुझाइ 3 फीट दबौने है। आ बड़का काका हमरा चिन्है नहीं फेर ओ जे हमर ई जे जे दबिया वाला जे ई दबिया वाला जे कटुआ स्टाइल है, ओ देखने नहीं हमर काका। कतबो जिम्मेदारी कऽ लेलकै, वही बेर में ओ घबलाबाजी केने है 3 फीट। कतबो जिम्मेदारी केलकै कोनो बात नहीं, हमहूँ कोनो किला नहीं छै, 3 फीट भीतरी का गाड़ी छै आ देखै छियै कोन दियाद के केकरा काम दै। बड़ी जे है से किला घुस के ओहि पर लागल है काका। ए ए ए ए ए ए, ये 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 ने ये ने साल कुटा के लगाड़ी छो हो रे। की आय की आय मुंह में मुंह बाज ना, की की बाज ना, बाज की बजा बाज ना ना एकटा बात कहते रे, तोहर जमीन हमर बाबू पाला में हाँ। हमर बाऊ जे रहे ते आरी देले हाँ। जे 3 फीट छोड़ के ई आरी रही तोरा धरबैले हाँ। तोहर सबके ई हाँ। दियादी फांट में हाँ। आँय? आ तू ई 3 फीट नाप के ये तू साल खुटा के लगारी छी से कहत। उ आप उ आप बिसरि जो, उ जे सपना जे छलो ई से बिसरि जो। ई आम गाछ जे देखै छी, ई आम गाछ, हाँ। ई आम गाछ आब भऽ गेलो हमरा में। ई आम गाछ के जे बाउ छलै ह, ई आम के बाउ बड़का बाउ है रोपल छलै ह, तऽ उ ओकर बिछन गिर के ई जनमल है। आइ जब नपलियो तऽ ई तरप गेलो ओतऽ, तऽ आम गेलो ओतऽ, आ किला ओतऽ, देख बौआ, आ जमीन ओतऽ। देख बौआ, एगो बात कह जाइ छौ, हमरा बाबू पाला में, हाँ। हमरा जब बाबू पाला में दियादी फांट भेलै ना, हाँ। दियादी जब फांट भेलै हाँ। हमर बाबू पाला में, हाँ। एक खून बीता नपलकै, हाँ। आरी तक अलै। हाँ, हाँ। आरी तक आयल है। हाँ, तऽ तोहर बाबू आ बाबा पाला जे तोहर जे बाबा से हमरो बाबा बात गड़बड़ेलै बाउ बेर में, तऽ तोहर बाप आ हमर बाप जे बित्ता बित्ता नपलकौ ने, वएह बित्ता गड़बड़ायल है, ताहि दुआरे हम फित्ता लगौलियै बीच में, तऽ एतऽ तऽ घिचा गेलैया। हमरा बाबू पाला में जे रहै दियादी में छुटिया ले खून बित्ता। हाँ, तोहर बाप पाला में छलो ओतऽ, आ तोरा तो, तो, तोरा ई बात के जानकारी नहीं हेतौ, बाबा पाला में जमीन रहे ओतऽ। ई आम गाछ वही के बच्चा है, जो में से जे आठी आठी जे गिरलै तेकरे बच्चा भऽ गेलै आम। तऽ बाउ पाला में ओतऽ, बाबा में ओतऽ, तऽ ने बाउ के आ ने बाबा के, आ बेटा बेर में ओतऽ। रे, रे। ई फिता कहे हम नहीं कहै छियौ। रे तोहर का नाम हमर बाबू बेवकूफ रहली है। आँय? आँय? रे एक खून गो पाई पाई हिसाब करके हमर बाबू मर गेलै। बाऊ तोहर मरलो अलग बात है, बात नहीं बुझला। बाबा के हम जानै छियै, बाबा के हम जाने लगबो तऽ ओ 1 किला गाड़बो। ओ हम तोरा बाऊ के जानै छियौ आ हम अपने के जानै छियै, तोरा इया गाड़ी। ई देख बौआ रे, गांव के पंचायती तू न मानबी ना तो उच्च स्तरीय वार्ता में जबो, उच्च स्तरीय वार्ता में। देख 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 बौआ, हम बेसी रह गई भैया भाई नहीं करऽ चाहै छु, आ हम तोरा जरे मुँह नहीं लगबऽ चाहै छु, हम जेठ बरन जरे मुँह नहीं लगबै छी, एकटा क्लियर बात है। आ दोसर बात कहि दै छु, तू उच्च स्तरीय वार्ता कर या फुच्च स्तरीय वार्ता कर, हमरा चाय रहना मतलब नहीं हो। बेसी एनी ओनी कहियो भेलौ तऽ जेहने हथौड़ी किल्ला पर जाइ है तेहने हथौड़ी बेराबारी सबके माथा पर जेतौ। से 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 बात समझ के कनी जे छै कदम चालिहे। देख रे देख, मायरे करके कोनो सीमा नहीं होय। हाँ, तऽ की करबी? ये ना करबे तऽ मंगलू काका लग जाइ छियौ। चल मंगलू काका लग चल। मंगलू कोन मंगलू काका? चल ना। रे मंगलू काका सब बात जानी है। के है? चल ना तू। चल, चल। मंगलू काका लग जेबा, टंगलू काका लग, केकरा लग चल, हम देखै छियै। रे कोनो के है? मर्दवा से देख ले पहिले। रे अकेले में उच्च स्तरीय में जो आ, फुच्च स्तरीय में जो मंगलू काका लग जो, चल ना, हम फरिये ना, ना, सब तो तू अकेले में गला साल हाँ। खुटा गारली से। के के बात है, अकेले आ दुकेले ना है। हम असगर कथी अधे आबि के खुटा गाड़बो। तू तू असगर के बात करै छी। चलही, चलही ना तऽ मंगलू काका लग। चल ना मंगलू काका लग जो, हम कहले फरिया लेबै हम की। थोड़ा सब बुझ जा। बात की हो तोरा सबके, बात सुनला अनुसार से ई बात भ गेलो नेपाल आ भारत वाला बात। बाबा पुरखा में नेपाल के रहे बहुते भारत में रहे, ते अनुसार से बाप पला में की भेलै तऽ अपना सबके सीमा ओते करगर नहीं भेलै, कालो पानी ई सब बाप पला में रहे। हाँ। अब बेटा पला में एलै तऽ फेरो भारत लऽ लेलकै। तेने तोहर बाबा पला के बात करे होती, हमरा वही अच्छा लगल। हाँ, हाँ। बाप पला में एलै तऽ इहे एलै, फेर बेटा पला में जे चाही से होइके चाही। तोरा सबके पंचायती हम ओहि दिना निर्णय करबो कि भारत आ नेपाल कथी निर्णय करे। ठीक, ठीक। कहीं कालो पानी नेपाल में दऽ देलकै जय हे तऽ बुझी ए, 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 करिकवा के बात ठीक है। अच्छा। आ जो काला पानी आई नहीं देलकै, ई दुगो नहीं देलकै तऽ बुझी तोहर गोरका तोरा में निर्णय जेतौ। हाँ। ई बात तय हो। एहि के मतलब कि तोरो बुते पंचायती नहीं हेतऽ। हो हो काका हो हो, नेपाल भारत के कहिया फैसला होतै न होतै, ओए हम जियब कि मरब आ तब तू फैसला सुनेबह हो, ई कोनो बात भेली से कहत? मानो भारत आ नेपाल के नक्शा वाला समस्या समाधान भेलै तो ई हमर वाला समस्या ओने समाधान भऽ गेलै तोरा हिसाब से। मानो अगर समस्या समाधान नहीं होई है, ओई के मतलब यह भेलै कि हमरो और के समस्या समाधान नहीं हेतै। बात नहीं बुझला? ठीक है, जेहने उ समस्या जहिया समाधान हेतै तहिया तोरा बजेबह, आ किला खुटा जे जेना हेतै, हाँ तहिया तुहे फरिया दिह। हो देख लह, ए छोरा के चाल देखे छो हो, बुधना के खुट्टा उखाड़ लेलकै, इहे छोरा उखाड़ ले रहे ओ के न जानी छी गांव में। मुंह सम्हाल ले छोरा, बुधना के खुट्टा के बात नहीं कर, नहीं तो तोरो केटा खुट्टा उखड़ जेतो। हमर दबिया गोरखाली के दबिया बात बराबर है, भऽ सके हम कारी छे वो अलग बात है, गोरखाली गोर रहे वो अलग बात है, मगर दबिया सेम है, जेहने ओकर दबिया तेहने हमर दबिया। अरे ओते खुखरी के सेम सेम हो तो दो रे जो ना बॉर्डर पर हैं मार करियो खुखरी बजिया आ गोरखाली के भीड़ देखिए त केलन का रहे छे भूम में। अरे मुंह संभाल ले, मुंह संभाल ले, मुंह संभाल ले। जो ना, हम बॉर्डर पर जाकर गर्दन कटे वाला आदमी कटे वाला काम नहीं करे छे, हम सीमे भीतर में जे जना फरियावे के रहे हम भीतरे में काट कोटा फरियावे छे। देख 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 भ गेलै दबिया कत दबिया के रे, बुधना वाला बात का निकाल देते रहै छी, बुधना वाला बात का निकालै छी, बुधना उखाड़ के उखाड़ के। कतबो चढ़ा उतरा कुदा देबा तो हम बॉर्डर पर जाकर कचरम बंद नहीं करबो, हम कटबो तो तोरे कटबो चाहे भीतरे में कटबो, हम बाहर में कटे वाला नहीं। रे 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 नाहिने टाके रहे आय आई मुंह लगबे छे हो काका हो तू कथी मर दे तू त से हटा। नाइन टाके नमर टाके दबिया नहीं बुझे बुआ, नाइन टाके नमर टाके दबिया गर्दन देखला छुरा दे। हम कहै छियो भारत वाला ई निर्णय भारत क्या निर्णय करे, ई बड़का आदमी जे निर्णय कर जे निर्णय हेतै। चल चल निर्णय कहिया होते से पर रुकल रह, कथी करे अपना देश के, देश के अपन संपत्ति लिए सके है आ नहीं लिए सके है, उ नहीं लिए सकते तू नहीं लिया से बात हेतै, बुझली कि नहीं? ले ठीक है झगड़ा झगड़ा नहीं कर, हम नहीं करते तब तो बुझले कि नहीं? बुझले? सुना ना काका हमर बाबू मरे बेर में सब बात कहने रहे। बाबू मरलो बा मरलो जे हम नहीं जाने छो अपन काका समझे, काका अपन जहिया निर्णय होते तहिया फरिया बिया। त तू खुट्टा गारबे करबी? खुट्टा गारले रहतो तहिया तक ली, जहिया तकली निर्णय नहीं होते हम खुट्टा गाड़ देलिए खेत में, खेत में खुट्टा गारले रहते खुट्टा के कोई नहीं छूते, हम गाड़ देलिए त गाड़ देलिए, खुट्टा धो देलिए त धो देलिए, खुट्टा ध्यान रहते जाबे तक निर्णय नहीं होते ताबे तक खुट्टा वही रहते। हे भरे ओते कैसे उ जमीन केकर है नहीं हम नहीं जानै छियै, हमर जमीन है गुटा गाड़ देलिए हमर भेल। ओते कैस के कैला बजी छै दियादी भाई छै न रे, दियादी भाई छै अलग बात है, जमीन जमीन होय, किला किला होय, खुट्टा खुट्टा होय, आर आर होय, उ हम नहीं जानै छियै दियादी आ तियादी। मतलब खुट्टा गाड़बे करबी? खुट्टा गाड़ले रहते, हम दियादी नहीं जानै छियै, खुट्टा गाड़ले रहते जमीन हमरे रहतौ, निर्णय भेलै त ठीक है, नहीं तो जमीन हमरे रहतौ, कोई नहीं उ जमीन कोई किला नहीं घुसा सकै। हाँ? केकरो माय के लाल केकरो बाप के ताकत नहीं उ किला उखाड़ के घुसिया लेतै, जे उखाड़ के घुसकौल के ओकर कपर मंडल झाड़ देबै, उ अपन हाथ गोर समेट के उ किला छो कोई। रे हमर बाप जिंदा रहे त एक शब्द बजबे न करू सब बात बाबो के। जिंदा रहो तैयो तेहने भेलै हुआ दाई। रे हमर बाप मर गेली त सबके तोरा झगड़ा कर ले जो ना भारत वाला नहीं रहते तो कदमो ने जाने से कथी के झगड़ा होई बाबू? ए ओ जमीन ला एक बिता एनी आ ओनी ला दुनो दियाद भाई कटम कटा कर लेते से बात। दुनो अपने दियाद है? हां। अब उनमें झगड़ा करी है। बे मदेश है, मदेश में एक बिता ला जरा मरते त ल के जेते तैला झगड़ा करे कहता। अरे कनी एनी ओनी का रहते ने हते। जरा घर ही मार मार कर लिया। ठीक है, एकरा सके निर्णय हमने कर सके, जब भात वाला निर्णय है ना। हां। की करते नहीं करते ते अनुसार से निर्णय हेते, हम अगर निर्णय वो कर दो दुनु के दुनु बतला मार कर मार कर तो ना कर दे कर दे, चल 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 छोड़ छोड़ छोड़। कितना झगड़ा करी हो बाबू?